बेटा बेटी जकरा सबके दिमाग घूमैया ई स्वीटे हट पर निकलि जाइ छी गाँवसँ, कहिए गाँव दूर रहै है आ आदमी एके रंगके रहै है। हमरो गाँवमे देखै छियै लड़की सबके कनिका पढ़ा की देलकै, बाप मतारके टेरबे नहि करै है, भागि जाइ है। तहिना सब गाँवमे होइत होते तऽ ओहि बेटीके कल जोड़ि कऽ कहै छियै, रे गे बौआ साहब, एहन करम नहि कर, तोरा सबके लागी गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। सोचल सपना त माटी में मिला देलही, सोचल सपना सब माटी में मिला देलही। के बेटी माई के इज्जत बुरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। हम कहै छियै बेटी सबके, तोँ कहले हमरा देख कऽ सीटी मारै छह कह। हाँ देखियौ, अहाँ सब सोचैत होबै कथी जे भागि गेलियै मतार बापके ढौआ बचल। ई सोच खराब है। जे बाप मतार जन्म देने है से भीखो मांगि कऽ समाज बड़ी टा के है। केना सुनलियै या कथी नाम तऽ नहीं याद रहल है, जब धिया पुता नहीं रहे तऽ राम मंदिर में जमीन देलखिन पूरा। तहिना तहिना कहब यहाँ सबके जे मतार बाप लग में नहीं हो ढौआ रहते तऽ भीखे मांगि कऽ होतै, यहाँ के कन्यादान करबे करतै। अपने तऽ चलि जाइ छियै, मतार बाप के सोचै छियै की बीतै है से। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में इज्जत बुरा देलही। के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। बुझलियै, एहन करम नहि करब। हमरा सबके देखिए ताहि जमाना में जे बियाह दान भेल अखनी तक बड़ बढ़िया छी। गाँव समाज केहन होइ है जे जमे गोरा जनै जाइ छै, कहै है कथी हम तऽ ससुराल से पहिले नहीं ने टाटा में बियाह दान हो। बियाह जे भेल दीदी तऽ ससुरा रसली बसली खैली पीली मोटा का सिलौट सन के भऽ गेली 5 हाथ के सारा धुआ के हमर मर्दबा गई हमार घर वाला है ठेहुना सा आगा बढ़बे नहीं केली। के जान गेलिए कथी भऽ गेलै, कोनो गाछ नहि बोंगरिया जाइ है, दाढ़ी मोछ पाकऽ लगलै, केश उड़ऽ लगलै आ बढ़ाइ नहि कम भेल, ओतबे के ओतबे। तैयो हम अपन कहलियै नहि बाप मतार जकरा साथे हमरा संग लगैले ओकरे संगे रह, कहुना दिन कट। आब देखी 2 बरिस भेल बियाह के, हमरा देने धिया पोता रहत, हमर बुढ़बा कहै कथी ओकरा सब गाँव में दुलार से कहै हगना। हाँ हाँ तऽ कहै कथी गे कलकतिया वाली, भरि गाँव के लोग कहै हगना अपने एहन है या बहु ओहन है। तोरा जे बेटा होतौ तऽ पूरे समाज तोरा बड़ मानतौ। पहिले बेटा बेटी में बड़ भेदभाव हो, अखन तो होई। हाँ हम कहले आया अपना हाथ के बात है, कहलकै नहीं होबहे चाही नहीं तऽ तेज कऽ चलि जेबो। गई दीदी कथी कहै छै, छठि परमेश्वरी के ने कबूलली, काली जी के ने खोइछ भरली, कहे करम हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं भैया। वही साले बेटी जे भेल हमरा, हम तऽ तकिते रहि गेलियै कतऽ चलि गेलै मरदाबा, कतऽ ने कतऽ जाकऽ बौर गेलै। हाँ आब कथी कहै छै, कहै जे सीत छूने है, पहिले कहलियौ पहिले जमाना के बियाह है। तऽ कहुना का अखनी 18-19 साल हमरा बेटी के भेल, जवान भऽ गेल, लेकिन कोनो मौगी मरदाबा बाज जे कलकतिया वाली बेटी के देखलियै ओहि रोड पर बौआ नहीं, जे है कहबै से है हमार बेटी करते। मतार के ओतेक होबा चाही। आइ काल्हि जे देखै छी बेटी बिगड़ि जाए बेटा बिगड़ि जाए, कैला जमे गलती मतार के कहबी ही क्या ना आइ कहे मरद उपजाबे धान तब मौगी लछुमान। यदि मरद देश कोष नहीं कमाइ ला जतौ तऽ केना के घर में गुजर चलतौ? तऽ घर में जब रहबी तऽ बाल बच्चा के देख के ओकरा पेट के बात लिअ के समझाबऽ के काम तऽ तोहर सबके हौ ना। हमरा तऽ कोनो घरवाला नहि ढौआ कमा कऽ दैया, तैयो हम अपनो कमाइ छी आ बेटी के पोसै छी। एके गो खाली दुश्मन दीदी हमर जे जेठकी दियादनी है, गैहा कहाँ की के डाइन। हाँ गदैया दुर्गा पूजा ने देखै छलियै गाछ वृक्ष हौंकै छलै। हम कहबै कथी बेटी सब तर जेबे जो, लेकिन काकी घरे नहीं जइहे, नहीं जइहे। हाँ हाँ एगो चीज एगो बात कहै छी कमिटी जी से, एक आदमी ओहि पाछा में चलि जाओ, एतनी टाटा बच्चा सब कहने धिया पुता बानर फरक नहीं हुई। सियान सियान आदमी ग्रीन रूम में हुलकी मार मार के फोटो खींचे है। रे बेटा साहब रे या ना हमरा फोटो खींच ना, खींचा वाला आयल छै ओहि साइड या ना कैला ओहि साइड हुलकी मारै छै। रे बउआ रे बाबू साहब रे रे धिया पुता बदमाशी करे है, कहता अखनी बाप माय देखतो तऽ कथी कहते हमर बेटा यहाँ बकलेल भऽ गेल। ई ऑर्केस्ट्रा कार्यक्रम न है। हाँ देखी दीदी पहले के जमाना जकाँ अखनी धिया पुता ओहिना करे है। कथी कहै छै एगो बेटी है टेंशन से कपार फूटैया, जिद जे बान्हि लेतौ तऽ छोड़तौ। हाँ हम कहै छियै पहिले जमाना में जे अपना सबके गाँव में अबै छलैया कोनो बेटी पुतोह तऽ खीर पूरी सनेस लऽ कऽ कोनो बेन तिहार जेतै है तऽ धिया पुताके पहिले हमसब लब दबर नहि खाइ दै छी। हाँ आ सबके कहि दै छियै हमर सबके साउस कथी करै छलैया ओहि खीर पूरी के सुंघ कऽ अपने पहिले खाइ छलैया फेकै छलैया आ तब धिया पुताके देल। वहिना जे कहबै बेटी के से करतै। आ देखी ना गेल है कतऽ कहाँ कहलकै हम साँझ दऽ कऽ अबै छी काली माई के नहीं अलैया। देखलियै हमरा बेटी के गाय कतऽ अरे अबे भारे नेरी सन के छै हमर बेटी के कतऽ देखले गा कतऽ गेलै रसीली गाय रसीली गए कतऽ चलि जाइ है, हमरा दिमाग खराब कऽ दैया, राति भऽ गेलै बेसी। गे बउआ गा कतऽ सब मेमियेले बकरी बच्चा जकाँ गैया तोरा पछा में आगे धिया पुता छै लाख बाजी समझा दै छौ, साँझ पड़िते चढ़ जवान धिया पुता चलि अबै कतऽ उड़ि मारै छै। हाँ तऽ सबेरे चलि एली नहि कखनी एलै सबेरे, घड़ी के टाइम देखता पढ़ै नहि हो पा मोर खहबी कहीं के एते राति में तो कतऽ छलियै रहि गेल। हाँ बचला ना हमर बात तऽ सुनै छै हई कतऽ कतऽ रहि गेलै, जब सबेरे एलै तऽ लेट केना लागि गेल घर आबऽ में। गई माय हम नहि काकी घरे चलियो गेल ले देखिगा सात बरहना लऽ कऽ धोतियाही के झोंटि दी। आइ लाख बाजी मनबै छियै लोक मालो जाल के कहैया अर्रा ले ले मुनमुन तऽ चलि अबै आ तो ओहो सब खत्म भऽ गेलै गा काकी घर तो कैला गेलै काकी के डाइन हो काकी काकी भाग हमरा बड मानै है। डान डनिया ही दोसर धिया पुता के मानबे करी कथी बात न गई आय कथी हम देखिए नहीं कुछो देख हमरा नौटंकी नहीं सीख ई अपने हम डरामा बाज छिला या निधार काकी घरे गेल छलू नहीं त काकी हमरा चाव चाव कीन देलकिया देखिए गे कहियो बाप जिंदगी चाव चाव नहीं देखने केहन लबरी भऽ गेलै गे केना खा लेली जिबलहिया ला यानी नजर उतारि दै छियै कोइला डनिया ही नजर लगा देने होते ना आय गई माय ओइ में केना कोई नजर लगा देती गई कैला है सोना है उ नहीं ई त पन्ने में पाइक भेली नहीं पानी में पाइक है तो नजर नहीं लगता है आजा दीदी तो ही सब कहता हड्डियो तो मांस ने पाइक भेल रहे है तब केना डनिया ही बेट खौकी और हड्डी ने घाव कऽ दै ले गई माय ला हमरा जा। याद चलि लाओ एकरा नहीं है बूझल की कहियो दीदी एगो एकलौती बेटी है एकरे में परान है हम कुछो जब भऽ जेतै तऽ हम की करबै आँय परसू खुमा भैया हमरा बेटी के बोखार लागि गेल हमरा किछु नहि फुरा गेल देख के की करू की करू पट दबर थर्मामीटर ले लियै अपने कख्तर ने धऽ कऽ ठाढ़ भऽ गेली हां हाँ आ से एकरा यकीन नहीं है हां याद चलि ली नहीं कथी याद आयल ए, केना छलू हमरा ओहि दिना पेट झाड़ा दौड़ गए पतित खा पर देखिए वो अपन दुख याद है आ एकरा पेट झरले तऽ 4 दिना खिचड़ी खेली 4 दिना से बिसरि गेली उहो याद है माय लबरी कही के देखी दीदी कतौ से जे बेन तिहार कोई आदमी देतौ सिखबै छियै याद करी हे धिया पुता के पट दबर नहीं धऽ दिया कखन ककर नजर केहन होतै तऽ जे घर के बुजुर्ग आदमी छै एना के लऽ लिहे सुनि लिहे एना के फेंक दिहे। जेना करेजा गिरल कटी कटी। हाँ हाँ आ दोसर बाजी लऽ कऽ थुक थुका दिया थु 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 एना के फेंक कह दिया गई सब फेंक दई ना गई हमार बेटी केहन भऽ गेलै गई कहै नहीं है लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना सात आ तेसर नंबर लऽ कऽ आ जे होइ कहिया हे भगवान जे कोई हमरा बेटी के कुछो गलत देतै ओ हमरा पहिले होय हमर बेटी के नहि ले धा खा ले खा लेना खा लेना एक नंबर के तब भागो छुछु ना चाहिए लोल चलेबे लोल पर लोल धऽ कऽ चीर देबै तबे खा ले हमरा चिन्हले हन कहने हम छुछु नर छै कि इहे जिबलहिया देखे कियो कोनो सामान दै हो तऽ हम चीख लै छी कहीं जहर दऽ देलको बेटी बाप नहीं हो कहना होते जा जा घरे जा दालि चढ़ल कनिका आँच लगा देबै खाना बनवा के कहिया सीख जा जो ने देखियौ माय गॉड बिलैया जनमल के हम तत मार मारबै गा छाती धक धका गेल तते जोर से कोकियले कथी भेल तोरा गाय माय 10 रुपया दे हैं? दे ना अगे आब 10 रुपया लऽ कऽ कथी करबै तो जाइ छी चॉकलेट की ना ई हालर के शांत देबही आगे गद बकरी रहै है से जखने पत्ता घटे है तऽ फेन भेमिया हे लापता कोनो जोगरक नहीं है गए लगले गेल छलियै मेला में घूमला तऽ कचरी खायब तऽ कथी चाउमीन खायब एते खेलकैया भात खेलकैया फेन गेलै एतबा कुरकुर खाइ आ तब फेर चॉकलेट खेतै गए अकील के दुश्मन के कनिका कंठो के स्थिर रह दे कंठ फाटि जात जो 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 जुआन दे हम ले गे काल्हि खुमा लिया मारब धोछिया आइ हम कपारे फोड़ि देब काल्हि खुमा लिया बेटी ने जा कनि बतियाइ छी काकी सब सजाउ ना हां त काल्हि दी है आइयो त दे जे धिया पुता नहीं छै धाकर्षण के भेल है कनिका सोच न जो न कनिका बतियाइ छी दिया ना अगे तो कथी बुझै छी गाय धिया पुता छै तो मारबौ एक चाट के ना धकरबी कहीं के धाकर्षण के छै भऽ गेल अखन तऽ बियाह करा देबै तऽ सोझे साले 4 गो धिया पुता होत सटके नहीं बाजऽ चाहै छी मुँह नहि अंगुरी दऽ कऽ बोलबैया हमरा सँ गे जो न दोसर दिन ली हे कैला मारि खाइ छै दे ना गे हमर माता आइ जो जो घर में लऽ ली जो डिब्बा में। गए गए पागल बना कऽ ई जलमल नहीं है गए ग बुझा जेना कोन धार से एकरा छानि कऽ अनने छी। कथी कहै छै तैयो मन के शांत करै छी जब बेटी जाठी है धिया पुता तऽ मतारे बाप पर ने दुलरू हेतै। अखन तऽ बियाह दान करा देबै घरे जतै 17 गो टेंशन होतै घर परिवार चलबऽ के सीख लेतै। एगो बात कहता दीदी हमर बेटी केहन लगल? सुंदर है ना? हे सोचै छियै कथी जे कोनो लड़का नीमन भेटै तऽ अपना बेटीके बियाह दान करा दियै। के या बौआ या पहिले दाढ़ी कटा के आउ तब मुँह देखाइत हमरा। भरि मुँह जंगल रखने है लड़का केहनो नहीं गए यहाँ। अच्छा ठीक है पगड़ी हटा। कथी बुझै छियै कलकतिया वाली के? कलकतिया वाली ओना ने बेटी के बियाह करऽ वाला है। ढोलक बजा के देखेंगे आ तखन बियाह कराएंगे अपना बेटी के। ई नहि जे बियाह करऽ गेल तऽ लड़का सब नौकरी पकड़ि लेला करा देला तऽ घर नहि बैठल तेहन देखी गई तरकारियो चढ़ल है गए। सब ठीक चल तू सब तो ठीके रहबह। ठीक कहिया हमरा पर टेंशन है। हम सोचै आब हम बियाह करबै लेकिन हमर बाबू भाई बियाहे नहीं करबऽ चाहे है। की जाने के लिए ओकरा दुनू के दिमाग में की चले है कोनो था पता नहीं चले। कतनो मनबै छी तऽ मानबे नहीं करे। तो हमहूँ लास्ट भाई कहलिए अगर जे हमर जे बियाह नहीं करा देबऽ तू सब तो हम मर जाबऽ। डरे दुनू कोई मान गेलै कहलक एकलौता बेटा छियै तू कहा हमरा कहलकै तू कैला मरबे तोरा बियाह करा देबो। तो हमर माय बाबू गाँव में बात चलल के कतौ कतौ तो अगुआ सब एलै हमरा घरे सब कोई देख पी लेलकै चाय पी लेलकै खाना खा लेलकै आ तकर बाद हमर बाबू के की कहै अहाँके बेटा नहीं पसीन यऽ मरबै ई तऽ टेंशन वाला बात भऽ गेलै। हमहूँ कहलियै अपना बाबू के बाबू तू टेंशन नहीं ले कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै। टेंशन वाला बात है की कहिया अभी तक हम अपन मन के बात नहीं कहने छियै। आ उ हो के से बालुआ कलकतिया वाली के बेटी ओइ बाटी चच्चा भेटै ओकरा डायरेक्ट हम अपन दिल के बात कहि देबै आ कोन गीत सुनेबै तऽ सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी देखू से होती है सबको हैरानी सुंदर सा मुखरा है फूलों की जैसा होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। यह गीत सुनेबै हम अपन दिल के बात कहबै। कतऽ हेतै जाइ छी तकै छी जतऽ भेटे ओतहि फटाक कहि देबै कैला कि हमरो बियाह करे के ने है। नहीं तो चलते सकी हम अपना माय से जिद क के ला लै छी। आरो बाप चेक करी चार कर चलते आइबे गेलै रसीली। हां गयली मां कतऽ जाइ छी? हम हां तू दुकान पर। दुकान पर अकेले कैला जाइ छी? हमरा साथ में लके चल ना तोरा। हो हमरा देख छी कते भीड़ है। हां आई भीड़ में जे जाबे नै फचरा फचरा उड़ जेबे तब तक तोरा पते नहीं हो। आई भीड़ में कौन तने हम निकलबै से खुद आदमी के नहीं पता चलते। हे हमरा तोरा से फालतू बात नहीं करे के कोन काम जल्दी से ना को ओके सुन ला। हां रसलिया हां हमने तोरा से बहुत प्यार कर जो I love you रसली। कथी I love you? तू नहीं जाने छी हम केकर बेटी छी से? केकर? कलकतिया वाली के। आई के कलकतिया वाली के बेटी छै की तोरा पास दिल नहीं हौ दिल नहीं लगा सकै छी। गे my गे कथी भेल? कते बड़का बिसरा आदमी छी हम। कथी बिसरि गेली। हमरा तोरा से एकटा बात कर के होय। को बाबू कुल बात कह लगे कहिया? हां कहना। बड़ लाज लगी हो। लाज थाज के छोड़ जे बात ते कह दे फटाकी। लेकिन हमर माय जन्ना सिखै नहीं तेना कहबो। अच्छा ठीक है नहीं कोनो होते ने पिपी हर दिली आय लव यह ना सिखै ने तोर माई यहने के सिखेले। हां सुनता तोहर बाऊ जे तोहर माई के जे I love you कहने हतो तो तोहर माईयो तोहर बाऊ के साथ हने केले हतो। कह दे छु मरकी वाला हमरा बाप माई पर जे गेले नै त यखिन तक चीर देबौ। नहीं गलती। हां आ हमर आगा पछा कइ ले त एकटा छलै से और इतनी टा बना देबौ मरकी वाला। हम कहले एकरा कहबे त मार जेते लेकिन ई नै मानल के कोनो बात नहीं। ई नै मानल के त की भेलै जाय छियै एकरा घरे डायरेक्ट हम अपन बियाह के बात पर माइये से करबै आ कहूं जे एकर माय जे मान गेलै त हमरो दुनू के बियाह भ जेतै चटमंगनी फटबिया। तू सब तैयारी रे कपड़ा लत्ता पहन के बरियाती ला जेबा। हां प्रियतम हमर कमौआयो कते कमेबै धौआयो। प्रियतम हमर कमौआयो कते कमेबै धौआयो। मधुर में जीवन बीता छन छन भेल मनोरथ पौआ यो। प्रियतम हमर कमौआयो कते कमेबै धौआयो। कथी कहिया हमरा त कथी भेलै आई अबिते नहीं हर ससासुर का पार जर गे। अबिते नहीं हर ससासुर का पार जर गे। गौना काका हमर सरधुआ कतार चल गे। गौना काका हमर सरधुआ कतार चल गे। जकरा बियाह ने छियै बैठ के खैने ओकरा तो अपनो बेटी के बियाह ने खियबै ने गए बाप नहीं है ओकर आब खो गैया के जते बर तोहारी के जते बियाह जा गे। कथी भेला बेटी के गए हमर सोना के के मारलक कहना नाम करके कह दे हम की करै छियै से काकी गारि पढ़लको हे बे करे तोहर काके डनी गाली नहीं कुछ कहलक त कह के कहलको तोरा बोलत कथी होई कथी भेलो हमरा नै पिपी लाइन मारलको कहते या कहे रे पिपी रे बाजार गिरतब रे रे केना का एकलौती बेटी के तो लाइन मारले रे बाजार खासुआ। कह देखियो गे घूमना कैला। हे भगवान हे भगवान हमार बेटी जिंदा है। आ के बेटी हां आ पीपी ही जल लाइन मारल को त करेंट नहीं लगलो ना। पागल से दिमाग नहीं हो जा हम कैला पागल रहब लाइन आवे है तब ना बोलो बोरे झटका लगे है लोग के गई उ वाला लाइन नहीं त दोसर कोन लाइन होई है। पिपी हमरा I love you कहलको त तो कुछो नहीं कहली नहीं अगा केना बौकी भ गेलै दिमाग नहीं है वो I love you कहल के चुपे चापे गल फुला के एले गल फुलिया के आइ के तोरा जवाब दिया चाही ना। आइ ओना का सिखैली बेटी के गे बेटी जे एगो गारि पड़तो तकरा चारि गो गारि पड़। आइ जे तोरा एगो निमन बात कहतो तकरा चारि गो टहल क दही आ से केना मूर्ख हबी भ गेलै गए एकरा I love you कहि देलकै चुपे चापे आबि गेलै गे। तोरा कह चाही ना। आय जे I love you कहले पीपी बरबनिया निमन बात हो तो हमरा लागी आ यदि खराब बात हो तो तोहरा I love you तोहरा बाप के I love you तोहरा बाबा के सारा पता के I love you तो कहला ना कह देबे। आय गई माय ओइ 16 बरस के छौरा से हम 50 छोर बच्चा छी आ 80 बरस के बुढ़वा से प्यार कलू। क्या माय गई मतलब बियाह कर कह। हाँ हमरा से बियाह कर चाहियो। गई दैया गई यते कन्यारी सन के छाड़ा तोरा से बियाह कर कहल। तोरा बुते कुछ ने जवाब देल भेल। हम तोरे बेटी छी तोरे। कोन तीर मार ले ले my पढ़ीबा के टांग पर टांग पकड़ के सीधा चीर देलिए या गे। देखिए इतने टाका छाड़ा ओते बड़का बात कहल आ ई गेलै या टांग पर टांग धक्का चीर देलकै चीर गे। गैया लूर ही तोरा कहियो ने लूर होतो गे। कनिका जे चीरल कहियो तो कोनो डॉक्टर सुइया धागा से सी देते गे। हैं तोरा कनिका कहने छौ चीर कया वाला। हैं भकलोल खाय छै एक कठौती का दाम नहीं है। वहन वहन के जे कोई रास्ता पेरा टोक एकरा ओना के सिखेलिए चिड़ी है नहीं बेटी सीधा टांग पर टांग दे के बाजी फाड़ दी जे चथरी चथरी भ जाती आ डॉक्टरो पता लगबा में पागल भ जते जे कोन बाटे सुइया घुसई दूर गए अखलोहिया। हम आई आप देखबे त उहे करबै। तो कुछ नहीं करबे तो घर में जो सुगर के गुण नीपा जोग ने पोता जोग छे तो घर जो ओकरा त आब हम देखे केहन भ गेलै। बाप मतार पढ़ाबै है लिखाबै है हमरा दियादनी के बेटा है गे टोले के आ देखी त हमरा बेटी के हमरा कहैया काकी काकी आ हमरा बेटी के कहैया बियाह करला मसरुआ के परवा के मुरी जका घेउटे मसूरी छोड़बै कहाँ। पहले याबा त सही बड़ बाप मतार के दया होते तो ओकरा मतारो के गरीबी कथी बुझै है ई छौड़ा के त कतौ देखबो नै गोर लागे छै काकी। रावण के जनमल कोही के वना कहला हा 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 क कहे हैं कोन बड़का तीर मारि ले ले तो हैं कथी के हल्ला भेल। हेलो अहाँ सब जते छी तते बैसल रहू किछु नहि भेलै बैसल रहू कोनो आदमी अफरा तफरी नहि करब जे कोई जते छी बैसल तते बैसल रहब। बहुते धिया पुता है महिला सब है केओ कतौ नहि जाए कोनो लफड़ा न है एकदम शांत बना के बैसल रहब बस बैसल रही किछु नहि भेलै आराम से बैसल रहू आराम से अहाँ सब बैसल रहब कोई नहीं ठाढ़ हो सब गोटे बैस जाओ केओ नहीं ठाढ़ हो बैस जाओ तो सब गोटे बैस जाओ तो जते छी तते। देखियो धिया पुता महिला बाल बच्चा बहुते गोटे आयल प्रोग्राम देख अपना गांव में अपने जे भगबै त केना हेतै। ए सुधीर ए शांत रहो ए प्रिंस अरे सारे आदमी शांत रह जाओ ए अरे शांत हो कोई नहीं हल्ला करेगा। ए, ए, शांत हो जाइए सारे आदमी शांत हो जाइए कृपया मेरी बात को समझे। है लड़का लोग तू लोग कैसे हल्ला करता है शांत हो जाओ हुड़ भ जते बातें नहीं बुझे जाए। सुधीर शांत रह बैठे जाओ हाँ सब बैठो अरे बैठे जाओ ना बैठे जाओ। बउआ सब हल्ला बउआ तरीके रे कृष्णा अरे शांत करो ना रे। अरे आश्चर्य लगैया लेकिन कौन हल्ला भ गेलै। हेलो सबसे पहले जब महिला दिस जे देने छियै उम्हर जगह से जतेक आदमी छी से जेंट्स सबके एहि साइड कऽ दियौ ना अपने हल्ला नहीं होते। बैसे जाओ जमे गोरा बैस जाओ अहिना हल्ला होइत रहै छै कोनो बात नहीं जते बर्तन रहै छै तते हड़बड़ाइ बैठ जाओ। हाँ दीदी साहब बैठ जाओ हल्ला ओहिना होइए।